की भाई, इहे सबसे काम चले वाला हौ? अहाँ सब फंडिंग के लेल ट्राई करू। अपन सबके बिजनेस के ठीक से प्लानिंग ना हो रहल है। ए भाई, प्लीज, अबे बहुत हो गेलै। अब अपना काम पर फोकस करो और ई डिसाइड करो कि केना की होतै। So you want to say that Bihar is not a labor supplying state and it's a state for IAS and officers and Lord Buddha and all? तोरा जरा भी आइडिया छौ ने बल कि हमरा सबसे कितना लोग के उम्मीद जुड़ल छै? अरे छोड़ ने यार, उम्मीद छै कि नहि छै, की फर्क पड़ै छै? हम तऽ बुझै छियौ, अपना सबसँ ककरो उम्मीद नहि छै, लेकिन हमरा सबके अपना से की उम्मीद करबाक चाही? जमीन हमर अइ आ हम लऽ के रहब। अहूँके भीतर जेबाक अइ की? यौ, इएह ने भेलै राजनीति। एगो समस्याके मुंह बंद करै लेल दोसर समस्या ठाढ़ कऽ दियौ। आब तऽ नीक जकाँ फसलहुँ। अहूँके बिजनेस करबाक अछि? What is this nonsense question? एतऽ बड़ डिस्करेज कयल जेतौ, लेकिन करबाक छै। All the best. कनि पेशेंस राखू, पैघ आयोजन छै, अबिते हेतै आब सब।